ओना तऽ सिनेमा समाजके आइना होइत अछि, मुदा उहे आइना जखन देखाबऽ लगी तऽ कतहु ने कतहु विवाद उत्पन्न भऽ जाइ छै, या तऽ जाति पातिके लऽ कऽ या धर्मके लऽ कऽ या अन्य कोनो कारणवश। आब बात करी सिनेमाके बनाबऽके तरीका, एखनके बात नहि कऽ रहल छी। एखनमे तऽ जे सिनेमा बना रहल छथि मेकर सबके सेहो दोख छै कि अश्लीलता आ अभद्रता प्रति कनि ओसभ ज्यादा रुचि देखा रहल छथिन। लेकिन पहिनेके बात करी, आइसँ 25-30 साल पहिनेके बात करी, तऽ ओहि समयमे सिनेमा एकटा ऐनाके काज करै छलै, जाहिमे समाजमे रहल विभेद, भेदभाव, हिंसा जतेक भी रहै छलै सब ओहि सिनेमाके मार्फतसँ देखायल जाइ छलै। जेनाकि 2002मे बनऽ जाइवला छलैए वाटर मूवी। एकर डाइरेक्टर आ राइटर छलखिन हँ दीपिका मेहता, आ एहिमे छलखिन हँ जान इब्राहिम, एहिमे एज अ मेन कैरेक्टरमे छलखिन हँ। तऽ जखन ई फिल्मके शूटिंग होबऽ लगलै वा कही फिल्मके बारेमे जखन लोक सबके पता चललै, तऽ लोकसब एहिपर विभेद करऽ लगलखिन। एकर जे शूट छलै, शूट सेट छलैए, ओहो लोकसब जरा देलकैए, जाहिके कारणसँ हारि कऽ दीपिका मेहताके फिल्मके नाम चेंज कऽ कऽ श्रीलङ्कामे जाकऽ शूट करऽ पड़लै। आब अपने सबके मनमे ई प्रश्न उठैत हैत जे फिल्ममे एहन की छलै जे लोकसब शूटके सेट जराबऽ पर मजबूर भऽ गेलै। एहि सीनमे देखायल जा रहल छलैए चाइल्ड मैरिज। ओहि समयमे जे चाइल्ड मैरिज होइ छलै, ओहिके बाद महिलापर जे हिंसा होइ छलै, विधवा भेलाके बाद, छोट उमेरमे विवाह भेलाके कारणसँ अनेको रङ्गके समस्या सब महिला प्रति देखायल जाइ छलै, हिंसा, भेदभाव, भेदभाव सब देखायल जाइ छलै, ओहि सबके समेटि कऽ एहि फिल्म बनाबऽ जा रहल छलैए। तऽ ओहि समयमे ई चीज सबके लऽ कऽ बहुत बेसी विवाद भेलै। लोकसब एहिके बहुत बेसी आलोचना केलखिन, एतेक धरि कि जतऽ ओ सेट बनल छलैए ओ सेट तक जरा देलखिन, आ अन्तमे जाकऽ एहि फिल्मके नाम चेंज कऽ कऽ रिवर मून कहि कऽ शूटिंग भेलै। आ जखन एहि फिल्मके रिलीजके टाइम भेलै, तखनो बात ओतबी विवाद जकाँ भेलैए। फेर बादमे फिल्मके पुनः नाम वाटरे रखायल छै, आओर फिल्मके रिलीज भेलाके बाद जखन लोक देखलकै, ताहिके बाद बहुत बेसी प्रशंसा भेलै फिल्मके, एतेक धरि कि फिल्म ऑस्करके लेल सेहो सूची कयल गेल छलै जे ऑस्कर अवार्ड भेटतै कहि कऽ। आब कोनो कारणवश नहि भेट सकलै, ओ अलग बात छै।